एते काम करै छै जहिया से बेटाके बियाह भेलै। आँय, आब राति कनिया अयलै तब गेलियै हन दूरा बथाना पर सब चीज कऽ के अयलियै। कनिया तऽ सुतले छै, एते गो बेर भेलै हन पर्दा पोस करै लेकिन सवेरे ने हम कहलियै रहए, तखने आवाज दऽ कऽ गेलियै जे कनियाके उठि कऽ अहाँ चलि जायब बाड़ी। आ देखी कनिया, ये कनिया, ये बहुते बेर भऽ गेलै। ये अहाँके मना कऽ कहलहुँ रहए जे हम जाइ छियै दूरा पर माल जालके देखै लए, अहाँ निकास बाड़ी करै लए निक चलि जायब। आ देखियौ आब कते सब कौआ सब एलै, कते आदमियो सब उठि गेलै। ये कनिया, कथी छी? हाँ, कथी छी? कथी लए चिल्लाइत रहै छियै? एको रत्ती दिमाग नाम के चीजे नहीं छै। जब बुझै छियै बेटी बेटा पुतोह सुतल रहिए घर में आ तकर बाद चिल्लेनाइ अहाँके जरूरी है बाहर से? अहाँ राति अयबे केलियै आ एतेक जे छै से पूरा ऊँचा आवाजमे किया बोलै छियै? लोक सुनतै तऽ की कहतै? जतेक रोक देखलकै हन सब कहै ललमुनिया पुतहु तऽ अहाँके घरके लक्ष्मी छी। एहन पुतहुके अहाँके देख कऽ दोसरके तरसि रहल छै, अहाँ केहन बोली बोलि रहल छी? चुप, ज्यादा बाजू नहि, समझलियै कि नहि? हम ओ पुतहु नहि लागी जे मूर्ख गवार चौपट रहै छै। पढ़ल लिखल छियै, पढ़ल लिखल है ना, ओहन घर खानदान के बेटी नहि छियै। ये दैया गे दैया, कनिया अहीं लए ने कहलहुँ जे निकास बारी करै लए बेटी पुतोहके छै जे सवेरे उठि कऽ आ चलि जाइ छै, नहि तऽ दूगो लोक देखत की कहतै? ललमुनियाके पुतोहके ने जे छै से उठल नहि छै। तो हमरा ज्ञान सिखेमे? तो हमरा सिखेमे जे हम कतऽ जाब नहि जाब? आ हमरा जखन मन हैत तखन उठब, जखन मन हैत तखन हम जाब गाछी या वृक्ष। गाछी किया जाब? शौचालय किया नहि बना कऽ रखने छी? भिखारी के घर के हम बेटी छी की? कनिया शौचालय आब धीरे धीरे पैसा आर होइ छै तऽ शादी विवाहमे खर्चा भऽ गेलै, आजा बाजा वाला के सबके भेलै। अच्छा सब बात छोड़ू, कहलहुँ की जे कनिया कनि झाड़ू उड़ू कऽ लेतियै, दोसर तेसर छै। आँय, हम अकेला एगो बूढ़ सूढ़ सकैत रहै छै। आब तऽ सब चीज अहाँके घर दुआर भेल, सब चीज भेल, अहाँ नहि करबै तऽ के करतै? ओ यानी कि एहि घर के हम नौकरानी छी, तू हमरा नौकरानी समझ लेली। बेटा के तू बियाह ई समझ के कैली कि जे हम तोरा घर में एबो, तोरा खाना बना के देबो, तोरा हम एकदम से घर के काम काज करबो? आँ, तू सोच के ना लेली ई बात। अखनी धर्म छोटिया न मारे लागो से कह देलियो। समझली कि ना समझली? हो भगवान, हो दैव, केहन हमर पुतोह भऽ गेलै। राति अयलै अखनी हमरा पर हुकुमे चलबऽ लगलै। कनिया, अगल बगल के लोक नीक कहत आ नगरक लोक चारि लुया थूक देत, एना नहि बाज। ज्यादा बाज नहीं, नहीं तो धेले थोपी मुंह में के धरा देबो। अखनी हमरा थूक देते? हमरा बोला, बोला, केकरा बोलै छी? बोला, के हमरा थूक देते? बोला ना, थूक दे। अच्छा छथि। ठीक छै कनिया, हम झाड़ू जल्दी लगा चाय बना के हमरा बिस्तर पर पहुंचा आ ज्यादा लबर लबर कहली ना तो मारबो या कहीं आर के बस गुड़का देबो फुटबॉल जका। लबर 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 लबर। दैया के दैया, कहाँ छी? केहन अहाँके माय बाप सिखेलक रहे नहि? केहन नीचर ए। खानदान के छी? हमरा माय बाप के नाम नहीं ले, नाम नहीं ले तो सीधे धोखा एकदम से चाप देबो हम। तो कह देलियो ज्यादा ओहि अगुआ के ढेरिंग, बच्चा ढेरिंग, खसतै। ढेरिंग नहि। लुत्ती लगतै जे एहन खरमजादरी खानदान से हमरा बेटा के बियाह भऽ गेल। आँय, तू हमरा खनजादनी कहबी? तू हमरा खनजादनी कहबी? देखबी अरे की तो भेलै? ने? देखबी तो? हाँ, भेलै की? देखा दियो हम अपन पावर। बौआ, मन के बात हमरा मने में रह गेल। आ की सपना सजेने रहूं जे पुतहु हैत घर के लक्ष्मी, हर दुख सुख हर चीज माय बेटी जगती जे छै से स्नेह बना कऽ और प्यार दुलार सबका चल, लेकिन तेहन तोहर कनिया छौ, अबिते अयलो हन एकदम हमरा लल्ली पकड़ै छौ तऽ केहन केहन बात हमरा कहि रहल। अरे ठीके तऽ कहै हो, कथी कहै? नीके तऽ कहै हो तोरा। हैं, बूढ़ भऽ गेली तू, सठिया गेली हँ, केकरा से मुँह लगाबै छी हैं? केकरा से मुँह लगाबै छी तू? हो दैबा, हो दैबा, हो दाता दिन का रे सब बाझिन रही तू राजठी रे चकठवा। आई 9 महीना तोरा हम पेट में रखलियो, आई सोहरी सबलियो, एते गोसा एते गो केलियो, 32 सुआ दूध पियलियो रे चुनकी बा के ना भूल गेली रे। राति तोर कनिया आइलो, राति कनिया आइलो आ तू अखनी भरे राति में बहुत चिन्ही भऽ गेली रे, बहुत चिन्हा भऽ गेली सबके रे। माय बाप पेट में रखे छै, पालै छै, पोसै छै, पढ़बै छै, लिखबै छै, ताहिके मतलब कि सब दिन तोरा सेवे करत रहतौ? सेवे करत रहबो गे? सेवे करत रहबो? चुपचाप जे कहै छौ से करही, बुझली ने? तोरा तऽ चाय बना के दही, गरम गरम नाश्ता दही बना के। अगर पैर हाथ दुखे तऽ बिहार जाय दही, बदन आर जाय दही, कोनो चीज के दिक्कत नहीं होते। हां ठीक छै बौआ, हम तोरा जे छै सब सेवा करै छियौ आ दै रहल छियौ, लेकिन ई तोरा जे छै प्राप्त नहि हेतौ। डार्लिंग, तू शराब दऽ रहल छी हमरा? हम कहाँ शराब दै छियौ? एकटा बूढ़ पुरान होय कि आशीर्वाद दे कि बेटा के बियाह भेल, हम तऽ नीक लागलै, पोता पोती हो, आ तू शराब दै छी हमरा गे? बौआ। हैं? शराब दै छी तू हमरा? शराब दै छी? डार्लिंग, अरे अभी के लिए इतना। अरे हम नहीं मारे ला चाहे छी, सोचै छै बूढ़ के सही रहे, बूढ़ के हड्डी के टूट जेतै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै, फेर हड्डी ज्वाइंटो नहि देखो हेतै। जल्दी से चाय बना करके मेरे बिस्तर तक लेकर के आओ, ठीक है? टिपना लो झाड़े से काम नहीं चलता, टिपना लो झाड़े से मन तो मारो केहन सीधे कऽ देबू, सीधे कऽ देबू तोरा मारि कऽ। खराब हो रहा है। सारा सांख कहीं चलि जेतै। केहन चल। समय अयलै, बेटा पूत बेगाना भेलै, किया हो लोक केकरो नहि एहन बेटा पुतौ दीहा हो राम, किया हो राम। राति भरि मे बहू के चिन्ह आ मैया के लात मारै छै हो राम। की सपना सजेने रहियै, आइ केहन हमर मंगला बेटा भऽ गेलै। जे एतेक मेहनतसँ जखन जतऽसँ आबै माय माय कते करै छलै, आ रातिमे बहु अयलै आ नाखनीसँ बहु चिन्ह हमरा लात मारै छै, आइ मारै छै गारि दै छै, लेकिन ई ठीक नहि। केना ओकर बाप आबै छै तकर बाद हम कहै छियै, लेकिन जतेक हमरा करतै ततेक चारि बत्तर हेतै। ओकरा हम चाय बना कऽ देबै, एहिसँ मरि जेना अच्छा, लेकिन एहि बेटा पुतहुके चरणमे नहि रहिके हम चलि जाइ छियै दूरे पर। हमरा बुते नहि हेतै जे ई चाय बना कऽ दिए, ओकर हम जे छै से सारे नरकम करबै पुतहुके। एहिसँ जिन्दा रहिके हमर कोइ हक नहि छै। जाइ छियै दूगो लोकके कहै लए, लेकिन दूगो लोकके केकरा कहबै, जकरे कहबै सएह जे छै से सुनि लेतै, आ पाट पीठ पीछा जे छै सब दूर छी दूर छी हमरे करतै। अच्छा सा मरि जेना अच्छा, लेकिन केकरो नहि कहबै। नीमक मारि जे कहै छै धोकरे सहि कऽ जे छै से पस्त होइ छै, उएह भऽ जेतै। चाय बना कऽ दऽ दै छियै हम, बेटे नहि तऽ पुतहु कतऽसँ। जब बहूके देखलकै तऽ बहूके समझैते बुझैते रहै जे राति तू बियाह कऽ के एली माय पर किया हुकुम चलबै छी। आब हमर बेटो ओकरा खातिर लपर झपर चलाबऽ लगलै। हे भगवान, आँचो नहि जल्दी लड़ै छै, देरी हेतै चाय लए तऽ ओहो लए जे छै से दौड़तै खखिया कऽ। एको रत्ती नहि बोलै छलै। की अरमान रहए जे नया नया पुतहु आयत, नया नया खाना बना कऽ देत, चाय बना कऽ सारे चीज सब चीज घर अङ्गनाके करब। है बुढ़ी, अभी तक चाय नहीं बना है? आ कनिया मंत्र पढ़ रही हो चूल्हे के पास बैठ करके? कनिया चूल्ही नहीं धरि रहल छै, धीरे धीरे बना कऽ अहाँ जाउ बैसू, हम बना कऽ लऽ कऽ आबै छी। तुमको कौन थोड़ी सोचते है, थोड़ी सोचता है, बैठ करके खाली भाषण सोचता है, भाषण। जल्दी बना के दो, नहीं तो फिर हम तब कैसे तुमको देखै छियै इतना दू मार गो- खिलाएंगे ना जो बात सीधा हो जाएगी। केना बात करै छी कनिया, इएह संस्कार अहाँके माय सिखा कऽ भेजलक हँ? तुम्हारा संस्कार से अच्छा संस्कार मेरे पास है, समझ गई? ये मत सोचना कि जो हम दूसरे की बहू जैसे तुमको खाना बना के खिलाएंगे जिंदगी में कभी, ठीक है? जल्दी चाय पहुंचना चाहिए मेरे बेड पर, नहीं तो फिर तुम्हारा ना वो हसर करेंगे, हम वो हसर करेंगे, इस गांव में किसी को मुंह दिखाने लायक नहीं रहेगी। ठीक छै कनिया। हे भगवान, कहै छै बहुत जल्दी एगो पोता पोती भऽ जाय हमरा, जेना हमरा हमर बेटा करै छै तेना एकरो संतान एहिना करतै। सब भगवान देखै छै। की करियै, चूल्ही धरबो नहि करै छै, तखन से बारैत बारैत रहि गेलियै। हम अपन सैंचरी बेटी के बियाह केलियै, आ बियाह के 4 दिन है का, आ तें दुआरे चौठारी के भार लऽ कऽ जा रहलियै अपना बेटी को। तऽ चौठारी के भार लऽ कऽ रे, अमीर आदमी रहितियै, पाइ कौड़ी रहितै तऽ लदे लदा कऽ के दितियै के भार, 10 गो 12 गो 15 गो, लेकिन गरीब आदमी ओते कतऽसँ ला कऽ देतै? ताहि दुआरे जे हैया एकटा कपार पर एगो हाथमे रखने छी, एहिमे कपड़ा लत्ता है आ एहिमे खाजा लड्डू है, जाइ छी के बेटीके दऽ आबै लए। रे ई नहि ने कहतै तोरा बापके एतऽ से भार नहि एलौ। आँय, हमर समधियानाके लोक ई नहि ने कहतै। तें दुआरे जाइ छी का बेटी ओतऽ भार लऽ कऽ। केहन हमर बेटा पुतहु भऽ गेलै, कोइ नहि पतियाइ छै। जकरो जकरो कहै छियै सब दूर छी करै छै। कहै छै ललमुनिया एहन भऽ सकै छै जे अहाँके नाइकी नाइकी जे छै पुतहु आ तब ई अहाँ कोन ड्रामा करै छै, सब हमरे बुड़बक बनबै छै। केना हमर दिन गुजर जेतै, केना हमे जीबै से नहि जानि। हमर पुतहु तऽ पुतहु, हमर बेटो नहि बुझै छै। बेटा हमर समझते रह समझैते रह तऽ आइ हाले नहि रे। दाय गे दाय। आ बुड्ढी, क्या कर रही है तू? हाँ? कनिया सब कपड़ा तपड़ा सब सामान सब सैत दै छी, देखै छियै केना भऽ गेल रहै, केना छिट। अरे हम ये नहीं जानते हैं कि तू कपड़ा सैतती है कि तू क्या करती है। हाँ? हमको लगता है लात का भूत कभी बात से नहीं मानती है, है ना? कनिया तुम बेटा के हाथे सीधा नहीं होने वाली है। कनिया हमारे हाथ से सीधा, हमारे हाथ से सीधा हो कनिया जाएगी। कनिया खाना तऽ ओहन नीक के बना कऽ अपना भरि हम देलहुँ, तब अहाँ किया एना करै छियै? तुमको पता होना चाहिए कि जो दाल भात और आलू का भुजिया हमको नहीं चढ़ता है, है ना? मेरे लिए कहीं से तू मटन चिकन बनवाती या दूध लाती, खीर बनाती, पूरी बनाती है ना, उसके बाद हम खाते हैं, खाते हैं ना? कनिया उसके कनिया बाद हम हाथ खाते जोड़ के कहै छी, हमरा उ मटन की कहै छै, हमरा उ सब नहि आबैया करऽ। बोलो ना, सीधे सीधे क्यों नहीं बोलती हो कि जो तुम्हारे पास औकात नहीं है, हाँ, हमको खिलाने को, पिलाने को और रखने का। जब तुम्हारे पास औकात नहीं था तो तू शादी काहे बेटा को की? तू सपना काहे देखी जो मेरे घर में बहू आएगी और हमको बना के खिलाएगी और नमक रोटी हम लेंगे तो खा के रह जाएगी, रह जाएगी, रह जाएगी। दाइ गे, ई की कऽ रहल छ तू? ई की कऽ रहल छ तू? आँय, देख देख अहाँ। बुझ गे गे, केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आँय, सास के तू मारि रहल छी? बाबू, गोर नहि लाग तू, गोर नहि लाग। बाबू, एना किया खिसियाइ छियै? शादी विवाह कऽ के तोरा भेजलियौ आँय जे सास ससुर के सेवा करै लए आ सास के बाबू, ई कोनो हमर अपन माय थोड़ी छियै? आँय, सास भेलै ना। अरे सास के सेवा हम किया करियै? आँय, हमर जे माय जन्म देलकै, हमरा पोसि पालि के एते बड़ा केलकै, हर दुख सुख सहलकै, ओ हमर अपन माय भेलै। तू हमरा ले दुख काटलो ना, तू हमर बाप छौ, ओ हमर के छी? ओ सास भेलै, ओकरा किया हम सेवा करबै? है, दिमाग तोरा खराब हो, दिमाग तोरा खराब हो का? जेहने अपने माय बाप के माय बाप बुझै छी का, ते सासो आ ससुर माय बाप होय है का? आय, विवाह आब कऽ देलियै तऽ माय बाप वएह भेलौ आब। बाबू, अगर ओ हमर माय बाप भेलै तऽ ओ किया ने बेटी वाला के दुख दर्द बुझलकै? आय, ओ के बुझतौ? किया ने हम बुझतौ? तऽ आँख के सामने देखलियै तू बेचारी के लाठी से मारै छली। आय नमहर कहाँ गेलौ रे? नमहर कहाँ गेलौ? घर में छै। नमहर। हाँ बाबूजी, हाँ बाबूजी। की देख रहल छी अहाँ घर में लीला? की देख रहल छी रे? हम तऽ अखनी भार लऽ के एलहुँ, हम तब जाके देखलहुँ एहन देश। आय, कथी देखलिए हन? जे देख रहल छी एकदम सही देख रहल छी। सही देख रहल छी? हाँ। रे भान रे, अहाँ तऽ बेटा छियै का तऽ आ बेटा बेटा भऽ के एहन बात बाजै छी? तऽ बेटा छियै तऽ की भऽ गेलै? आँय, ओ जे जे ओकरा मन में एतै से करतै। आब हमर नया नया बियाह शादी भेलै तऽ हमरा जे इच्छा होतै से करबै ने। ओकरा खुशी में हमर खुशी है ना। आब अहाँके बेटी हमर परिवार भेलै, ओ सब कुछ हमर भेलै। ओ कुछो नहि छै, ओ 4 दिन के मेहमान छै, आइ छै काल्हि नहि छै। ओ 4 दिन के मेहमान, तें दुआरे ओकर कदर नहि होइके चाही? नहि नहि। एह, धन छी अहाँ, धन छी सरकार। हम एहन बात नहि बुझली जे अहाँके एहन विचार है। आयो, काल्हि भऽ कऽ जे है हमरा बेटा पुतहु जे नहि पूछब तऽ अहाँ सब जाकऽ नहि देखब, अहाँ सब नहि देखब? आँय, अहाँके किया नहि देखब? अहाँ तऽ हम ससुर छी तऽ अहाँके देखब नहि? बेचारी के जिंदगी में आगि लागि गेलै, मसोमात बेचारी, लार मसोमात। आ एकर पति बेचारी बेचारा चलि गेल दुनिया से, आ तेकरा जे अहाँ देख रेख नहि करबै, बेचारी कहाँ भऽ कऽ रहतै? अहीँके सहारे ने रहत जे हमर बेटा जिंदा है, आइ पुतहु है। ई ठीक बात नहीं है नेमा, ठीक बात नहीं है। आ दाइ तोरो कहि दै छियौ का, साउस माय दाखिल होय, ओकरा सेवा सत्कार करही तखने नेवा पेबे। पतिए धऽ कऽ नहि होइ है जब पति से हाँ ही करब, ओकरा पेट में रह दुनिया चलि जाए। जब तक जिंदा रहतो सास ओकरा सेवा करही, सेवा में कोनो कमी नहीं करही। आ नेमा अहूँके कहै छी, अहूँके कहै छी, मायके कदर करियौ। जन्म जन्मदाता छथु, 9 महीना कोख में रह के यहाँ के जे पालने है पोसने है। बाबूजी एते तऽ हमरा की केकरा कहै छी, समझाबै छियै? ई सबटा गलती अहाँ के बेटी के है। आबिते मातर हमरा सिखा पढ़ा देलक, पता नहीं की कहि देलक नहीं कहि देलक, तें दुआरे माय पर से हमरा अथिये हटा देलक। आ हटा सबटा बात हम की एकरा हमरा माने बेटा के लगलियै। सिखाबै छी? आइ जे छै से एगो बाप में 10 गो बाल बच्चा के पोसि पालि दै छै, लेकिन 10 गो बाल बच्चा बुते एगो माय बाप नहि पार लगै छै, नहि पोसने पार लगै छै, नहि ओकर प्रतिपाल करै छै, नहि देखरेख करै छै। तऽ जहन हमर बेटे नहि, तऽ पुतोहके की दोष देबै, हिनका बेटीके की दोष देबै? अब हमरा लेल ई दुनियामे एक बेटा पर आस रहे, आइ ओ बेटा हमर ई दुनिया आइ अंधेरा में बदल देलकै, रोशनी हमर पूरा अंधेरा भऽ गेल। हमर जी के की एते करबै? जल्दी नहि हताश हो, एते जल्दी हताश नहि हो। समझै छै अहाँके बेटाके, समझबै छै का पुतहुओके समझा दै छी। दाइ जेहन काज हम देखलियौ ओना काज नहि करही तू। जो माफी मांग, सबसे माफी मांग। बुझा आबिते माता रंग तू देखाबे लगल ही, अखन तऽ जिंदगी बाकी है। माफ कऽ दिअ हमरा। पाहुना हो मांगू, आओ माफी गलती भऽ मांग। गेलै, बहुत बड़ा हमरा गलती माफ कऽ दे, गलती भऽ गेलै। हम समझ नहि पेली अहाँके माँ। बौआ माता तऽ गंगा समान होइ छै। बाल बच्चा अगर ओकरा जांग पर हेक दै छै तऽ जांग काटि के नहि फेंक दै छै, बल्कि ओकरा धो दै छै। तेनाहिते हमसब जे गलती केलियै सबटा घटोरि जो बौआ, सबटा पी जो। आब एहन गलती नहि होतो ने हमरा से। आइ जे छै से माँ एहन गलती हमरा से नहि होतो। बाल बच्चा केतनो कठोर भऽ जाइ छै, लेकिन माँ के आत्मा जे छै से बाल बच्चा प्रति एकदम कोमल के समान रहै छै। अगर सुबह के चिड़िया गेल घोसला में, शाम के वापस चलि आबै छै, तऽ ओकरा भूलल नहि कहै छै। तऽ तहिना बाबू केतनो तू सब गलती केल, अगर गलती के महसूस कर लेली, ठीक छै, माफ कर। समधिनी गलती भऽ गेलै से भऽ गेलै। समधिनी, आब जे सब बात भेल बुझौ कि धिया पुता गलती कऽ देलकै, माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ। माफ कऽ देलियै समधी। अरे हम तऽ चौठारी के भार लऽ कऽ आयल छलियै का, आ तब देखलियै हमरा बेटी के एहन गलती करैत का। बाबू आँय। सही बात अहाँ कहलियै, हमरा एना नहि करबाके चाही। अरे भले हमर जन्मदाता सास नहि छलै, लेकिन पालनहार आहारदाता तऽ आब हमर सासे हमर बनल। आ एगो अपन जिगरके टुकड़ा ई पूरा धन दौलत एक अजनबीके हाथमे सौंपि दै छै साउस, अपना करेज पर पत्थर राखि कऽ, आ ताहि साउसके कदर नहि पुतोहु करै छै। सएह तू ने बुझही। आय आब हमरा समझमे आबै छै बाबू, एहि गलतीके लेल अहूँ हमरा माफ करि दिअ। आब माफ एहन कऽ गलती देलियै, लेकिन दोबारा गलती नहि होइके चाही आब। नहि बाबूजी, आब नहि हेतै दोबारा एहन गलती। चल अहाँ जाउ बेटाके साथ और हमरा बाबूजीके साथ बात करू, हम खाना बनबै छी। बना खाना पीना बना। आज चौठारी के दिन तोरा हाथ के खाना घर में बने के चाही। ठीक छै बाबू, जे नियम है। ठीक। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? देखलियै हमर दमाद के छिछा बिछा हमर बेटी के। बेचारी राड़ में सब मात सास के दुख दै छलै, केना मारि छलै, पीटै छलै। एहन करबाक चाही? एहन नहि करबाक चाही। जे बूढ़ वृद्धा बेचारी लाचार रहए, बेसहारा रहए, तऽ ओकरा जे है सेवा करी, ओकरा जे अहाँके सम्मान करी, बुझलियै? तखने अहाँके परिवार खुशहालके जिन्दगी बीतत। आ नहि ओकरा दुख देबै तऽ कहियो खुशीसँ नहि रहि पायब अपने सब, कहियो सुखी खुशीसँ नहि। ताहि दुआरे जे गलती हमर बेटी दमाद केलक हन, ओहन गलती अपने सब नहि करब।